एकटा कुछो जे दुइभो के मुड़ी जे गोरबहरा में दऽ दैते केकरो, दुइभो चेहरो देखा दैते कहियो तऽ बुझि लेती। हँ, कहियो नहि कुछ के नहि, कुछ के नहि, ओकरासँ कोनो सुख नहि। ओकरा ठोर पकड़ि गोरा रगड़ि देबै ओ छै हमरा भाय। तऽ अहाँके पेंशन भेटै छै बाबा? पेंशने भेटैया, राशन कार्ड किछु नहि कतौ से तऽ 7 दिन दौड़ा लेलक। चद्दर ओढ़ि कऽ माघ महीना जैसा जीतल तै साल 7 दिन सरकार दौड़ल, पैर पकड़ी दाढ़ी पकड़ी भूख प्यासे, एकटा नहि मटियो कूपन नहि दऽ सकलक। आब कथी कहैया, आ खायके व्यवस्था या कुछोके व्यवस्था सहै छियै, मरै छियै। तऽ 5 सालमे कहियो एबे नहि केलथि, नहि चेहरो नहि कहियो देखली। जय मिथिला, हम स्नेहा झा और अहाँ सब देख रहल छी मिथिला मिरर। हमर सबक चुनाव विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में आइ हम अहाँ सबके स्वागत कऽ रहल छी राजनगर ब्लॉक के भटसिमर पूर्वी पंचायतसँ और एतुका वर्तमान मुखिया छथि मुकेश पासवान। तऽ एतुका जे स्थानीय लोक सब छथि हुनका सबसँ हम पूछबनि जे 5 सालके कार्यकालमे मुकेश पासवान की सब काज केलखिन हँ, हिनकर मुखिया जी एहि वार्ड लए वार्ड नंबर 3 छै और एतऽ की सब काज भेलैए। तऽ चलू हिनका सबसँ बात करै छियनि। की नाम है काकी? कहियौ ना। रौदी। की सब काज केलथि हँ मुखिया जी 5 साल में? कुछो नहि, ने घर ने दुआर कुछो नहि, ने बान्ह ने सड़क कुछो नहि। किछु नहि? नहि, किछु नहि। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, वो भेटै छै। भेटै छै। कते टका? 400। 400 टका ओतऽ अकाउंट में आबैत हेतै ने? हँ। और मुखिया जी घर लए पाइ नहि देलथि हँ? नहि, किछो नहि। नहि। शौचालय लए? हँ, शौचालय लए देलथि हँ? किछो नहि, हमरा सब गरीब छी, किछो नहि। 5 साल में किछु काज नहि? नहि, कुछ नहि। राशन कोटा में राशन सब भेटै छै? हँ, से चाउर गहूँम भेटै छै। भेटै छै, से भेटलैया। क्या किलो के भेटै छै? वएह 6 किलो 7 किलो सएह। आओर की 6 किलो 7 किलो। आदमी परस गरे छी तऽ सएह। अच्छा, अहाँ असगरे छियै तऽ अहाँके भेटैया कोटा में राशन? बाकी मुखिया जी किछु काज नहि केलखिन हँ? किछु नहि, किछु नहि। की नाम है अहाँके? शकुंती देवी। मुखिया जी की सब काज केलथि? कथू नहि, हमरा आरके किछो नहि काज केलक, किछो केलक, कथी देलक, किछो नहि। किछु नहि? 5 साल में किछु काज नहि? किछो नहि। नहि तऽ इम्हर आबै छथि अहाँ सबके की स्थिति में छियै से चिन्हबो नहि करै छियै। नहि। वृद्धा पेंशन भेटै छै? हँ, पेंशन भेटैया। पेंशन भेटै छै। आ कोटा में राशन सब? हँ, भेटै से सब भेटै छै। पर मुखिया जी किछु काज नहि केलथि? नहि, किछो नहि। की नाम है अहाँके? हमर राम सुनेर। राम सुनेर देवी। अहाँके वृद्धा पेंशन भेटै छै? हँ हँ, भेटै, ई भेटै है। आ मुखिया जी की काज केलथि? किछो नहि, ने घर ने दुआर किछुटा नहि। किछु नहि? बॉडी अथी कल नहि, किछु नहि। मनरेगा वाला काज सब होइ छै तऽ? मनरेगा में जे काज सब होइ छै, रोड बनऽ के या कोनो काज सब होइ छै, ताहिमे अहाँ सबके मजदूरी भेटलैया? नहि, किछो नहि, एकोटा लबको पाइ नहि, एकोटा लब। की नाम है? निर्मला देवी। निर्मला देवी। तब पोखरि खुनेले ताहिमे काज केने रहियै? पोखरि में काज केने छै 14 दिन। पाइ नहि देलकै? एखन तक नहि देलखिन। पाइ नहि देलक? एकोटा लबका पाइ नहि। 14 दिन काम केने छियै। 14 दिन? जएह केने रहबै से। घर मिलल अछि, बाथरूम नहि देने अछि। घर ला पाइ भेटल? घर वाला पाइ भेटल अछि। शौचालय लए नहि भेटल? नहि, ओहि सब लए नहि। पाइ नहि देलखिन दाइ तऽ गेलियै ने अहाँ सब कहऽ लए जे काज केने छियै पैसा के? हँ, तऽ सब गोरा के कहने रहियै चलै लए तऽ नहि गेली, सबके जेना डर भेलै तेनाहिए नहि गेली, बुझलखिन? जाकऽ नहि कहलियै? नहि नहि बुआ, नहि गेली कोइ कहै लए। अहाँ सब जाकऽ नहि कहलियै? नहि, हमसब हुनका नहि जाकऽ कहलियनि हन। के अहाँ सबके के काज काज लए के लऽ गेल रहै? काज करेलखिन नहि, जमके मास्टर छथिन से कहने रहथिन। अच्छा, तऽ ओ की छथिन? वार्ड सदस्य छथिन? हँ। हुनका जाकऽ नहि कहलियनि जे पाइ कहलियनि? ओ कहै छथिन एथिन एथिन, बस ओतबे बजै छथिन, लेकिन एखन तक देलखिन। कते दिन पहिले काज केलियै? तैयो सालसँ ऊपर भऽ गेलै। 1 साल भऽ गेलै? सालसँ ऊपर, लॉकडाउनसँ पहिले। एखन तक पैसा नहि देलखिन? एखन तक पैसा नहि देलखिन। नहि। हँ, की नाम है अहाँके? रेखा देवी। आ की सब काज केलखिन हँ मुखिया जी? मुखिया जी किछो नहि केलक। हमरा के राशन मिलै छल सेहो नहि दै है साल भरिसँ। से किया नहि भेटैया राशन? किया नहि मिलै से मुखिया बुझतै कि डीलर बुझतै, दुएटा बात। राशन अप्लाई केने छियै? नाम छलै कार्ड? सब दिन मिलै, पीरा कार्ड पर अंत्योदय वाला हमरा मिलै छलै। अखन नहि भेटै? 6 महीनासँ साल भरिसँ नहि दै है, कहै छै नाम नहि है। जाकऽ कहलियै फेर? हँ, कहलियै तऽ आब कहलकै 2 कॉपी आर जमा करै लए तऽ देतै भी। अच्छा, तऽ आब भेटतै। और आवास लए पैसा भेटलै? घर लए? किछो नहि हमरा के मिलल, शौचालयो नहि मिलल, दै छथिन अपना तरफसँ बनौलियै सेहो नहि पाइ दै है। शौचालय नहि छै तऽ जाइ छियै बाध बोनमे? तऽ कतऽ जेबै तऽ? जाकऽ कहलियै ने मुखिया जी के? मुखिया जी के मुखिया देह नहि देखै तऽ के जेतै 4 गो से मुखिया लए? कहियो नहि करै बरहरामे कहियो तऽ कथी देखबै। कोन गाँवके छथिन मुखिया? मुखिया या नकटीके छथिन, बसवानीके। तऽ अहाँ सब तहन शिकायत लऽ कऽ जाइतो नहि छियनि हुनका लग? हम नहि जाइ छियै तऽ बड़ एते लोक फेर बरहरामे जाइत हेतै ने, हम एकटा नहि जाइ छी सएह ने। करै किछो नहि तऽ जायब कैला ओकरा लग? किछु किछु काज नहि केलथि हम। अहाँके की नाम है? हमरा है रीता देवी। रीता देवी। तऽ मुखिया एक कनि इम्हर घसकि जाउ। की की काज किछु काज नहि केलथि? किछु काज नहि, हमरा घरो दुआरो नहि देने है, कलो मंगलै तऽ कलो नहि देलक, कथी कहै छै राशन आरमे दुनू नाम धऽ देने है, सेहो फुटकबे लगायल छलै आइ सेहो नहि भेलै। अच्छा, तऽ राशन नहि भेटैया? राशन भेटे है, कनि मनि भेटे, पहिले भेटै छै तेना नहि भेटे है। अच्छा, तऽ किया से राशन कार्डमे नाम नहि छै? राशन कार्डमे नाम छै। तहन की दिक्कत? नाम छै तऽ हमरा बूढ़ीमे धऽ देने छथिन तऽ हमरा दुनू सास पुतोहमे अपन लऽ लै छियै, बाँटि लै छियै। फुटबै लागल छलियै नाम तऽ नहि भेलै। अच्छा, बाकी अहाँके घर लए पैसा नहि भेटल? नहि, किछु नहि। शौचालय सब लए नहि? किछु नहि। मुखिया जी किछु काज नहि केलथि? किछो काज नहि केलखिन। हम तऽ चिन्हबो नहि करै छियै केहन मुखिया जी है, से देखबो नहि केलियै, आइ तक नहि देखने छियै, देखबो नहि केलियै, नहि आबै छथिन, नहि अबै है किछोमे नहि। अहाँके की नाम है? मंगली देवी। मंगली देवी। की दिक्कत है अहाँके? दिक्कत कथी है तऽ ने घर है, ने अथी कल देने है, ने बाथरूम देने है। पोखरिमे काज केली सेहो ने किछु देला, मदद केला, मारियो गारि सुनली आ तैयो नहि भेल। आँय जे कहियो ने काज केने रही से काज केली सेहो नहि मिलल। घर पोखरिमे काज केली से ओहिमे अहूँके पैसा नहि भेटल? नहि भेटल। कए गोटे काज केने रहियै? बड्ड कोइ है केने। तऽ किनको पैसा नहि भेटलै? नहि। की नाम है बाबा? यौ सरकार बेचन राम। एकटा कुछो जे दुइभो के मुड़िए गोरबहरा में दऽ देते, केकरो दुइभो चेहरो देखा देते कहियो तऽ बुझि लेती। हँ, कहियो नहि कुछ के नहि, कुछ के नहि, ओकरा से कोनो सुख नहि। ओकरा ठोर पकड़ि गोरा रगड़ि देबै ओ से हमरा भाय। तऽ अहाँके पेंशन भेटै छै बाबा? पेंशने भेटैया, राशन कार्ड किछु नहि कतौ से तऽ 7 दिन दौड़ा लेलक। चद्दर ओढ़ि कऽ माघ महीना जैसा जीतल तै साल 7 दिन सरकार दौड़ल, पैर पकड़ी दाढ़ी पकड़ी भूख प्यासे, एकटा नहि मटियो तेल कूपन नहि दऽ सकलक। आब कथी कहैया? आ खायके व्यवस्था या किछुके व्यवस्था सहै छियै, मरै छियै। तऽ 5 सालमे कहियो एबे नहि केलथि? नहि, चेहरो नहि कहियो देखलियै जे के नाक छै सोझ कि मुँह छै टेढ़, किछु नहि। अपन सुख करै छी अपन। भोट कालमे आयल रहथि? कुछोमे नहि सरकार। हाँ, भोटमे आयल, भोट लगे जे गेल जीत कऽ से किछु नहि, चेहरो नहि, एते लोकके फीस चेहरो नहि कोइ देखलकै सरकार ओकर। किछु काजे नहि केलखिन। गोर छै कि कारी छै कि नाक खिचल छै कि कान नहि छै कि नाक नहि छै, सेहो नहि कहियो देखलियै। मतलब मिला जुला कऽ किछु काजे नहि केलखिन। राशन कार्ड नहि ओकरा जे जल पारल। एखन तऽ घिघरी हम कटै छी, एहि समाज लग हम तय घेर कऽ खाइ छी, दैया समाजसँ 2 किलो 1 किलो कऽ तऽ खाइ गुजर करै छी। 2 प्राणी छी सरकार, बेटा अइ बेटासँ भिन्न, केकरा के खोजैए आइ काल्हिमे बुझिते तऽ छियै। आँय, तऽ मुखिया जी के कहलियनि जाकऽ या कि 7 दिन दौड़ के कहलियनि जाकऽ, 7 दिन किछु नहि सुनवा सरकार। की की कहै छथि? कुछो नहि। हम कतऽसँ दिअ? सरकार खाली मिटिया मोदी सरकार ओकरा कोठा बना देलकै आ 2 गो ट्रैक्टर कीन देलकै, भऽ गेलै। एहिसँ मौज करैया अपन ओ। की की कहै छी? गालो दी। की कहै छलियै एखन अहाँ? मुखिया मुखिया से हमरा आरके कोनो सरकारे नहि अयबो नहि करै है कहियो, ने घर ने दुआर, खोपड़ी तोपड़ी बान्हि कऽ छियै, घरो नहि दै है किछु लए। तक अहाँ सबके वार्डमे ककरो घर लए या शौचालय लए पैसा नहि भेटलै? नहि, केकरो नहि देलकै। मनरेगा वाला काज के लिए कहलखिन तऽ अहूँ सब केने रहियै? हाँ, नहि देलकै, देबे नहि केलकै, ककरो पैसा नहि, नहि, सब काज कऽ हमरा आरके देबो नहि केलकै, काजो नहि देलकै। जिनका देलकनि तिनको पैसा तिनको पैसा नहि भेटलै।